झड़ वर्षा पवन छटपट करिब मनिष जीवन। प्रबल अति प्रबल वर्षा विपदरे सारा ओडिशा। भीषण चिंतार मुख्यमंत्री कलेक्टर मानक कड़ा निर्देश। एही सब जिला को अधिक विपद नहीं चेतावनी जारी। आसुची भयंकर झड़ वर्षा पवन छटपट करिब मनिष जीवन। लगुच ओडिशा उपरे कालर कराल नजर पड़ जाइछि। आ पापी मनिष मानक तार दंड देवा पई प्रकृति निष्पत्ति नैछि। तेणु सांघातिक झड़ वर्षा को नहीं ओडिशा को गोटे पर गोटे लघुचाप मारी आसुछि। कहवाकू गले एबे जाय सब किछि ठीक ठाक थिला, किंतु आजि ठारू वर्षार परिमाण आहुरी अनेक गुण रे वृद्धि पाइबो बोली आशंका करा जाउछि। जहाकू नहीं लोकंक मनरे भयर वातावरण खेल जाइछि। आ एही खबर पाइबा पर ओडिशार मुख्यमंत्री मोहन माझीक टेंशन आहुरी बढ़ी जाइछि। लगान वर्षा और संभाव्य बन्या स्थितिर समीक्षा पर राजस्व और विपर्यय परिचालना मंत्री सुरेश पुजारी प्रतिक्रिया रखिछन्ति। मंत्री कहिछन्ति पाणीपाग विभाग सूचना अनुसार राज्यर 9टी जिले में प्रबल अति प्रबल वर्षा अनुमान करा जाउछि। तेणु सेगुड़िक रेड अलर्ट जारी करा जाइछि। एमितिक अलर्ट थिबा जिलापालक सह बैठक मध्य करा जाइछि। समस्त प्रस्तुति जिला प्रशासन करि सारिछि। लोकंक नजर रखिबाकू लोकंकू स्थानांतरित करबाकू निर्देश दिया जाइछि। सेमाने स्थानांतरित हेले रंधा खाद्य जरी पाल पई व्यवस्था करबाकू कहा जाइछि। अड्राप और अग्निशम विभाग को उक्त जिले में अलर्ट करा जाइछि। वर्षा हेले जहा आवश्यकता अछि सबु व्यवस्था करा जाइछि। तेणु लोकंकू भयभीत न हेबाकू से परामर्श दैछन्ति। फ्लाश फ्लड पई मोटर पंप नै अलर्ट जारी करा जाइछि। पौर एवं पंचायत को सजग रहबाकू निर्देश दिया जाइछि। तेणु झड़ वर्षा पवन एबे तांडव करिबो बोली सरकार मध्य आगुआ प्रस्तुत होई रहिछन्ति बोली अनुमान करा जाउछि। तेबे भारतीय पाणीपाग विभाग बुलेटिन अनुसार उत्तर पश्चिम बंगोपसागर में सृष्टि होइतिबा गभीर अवपात बा डीप डिप्रेशन एबे अधिक सक्रिय होइछि। यह वर्तमान उत्तर उत्तर पश्चिम दिग अर्थात पश्चिम बंग ओडिशा एवं झारखंड आड़कू द्रुत बेगरे माड़ी आसुछि। ओडिशा रे एहारी प्रभाव रे सांघातिक झड़ वर्षा लागि रहिबार विशेष आशंका करा जाउछि। एही कारणरू समुद्र मध्य अत्याधिक अशांत रहिबा नै आशंका करा जाउछि। तेणु समुद्र कूଳରେ थिबा लोकमानक सह मत्स्यजीवी मानकू समुद्र भितरकू जिबा पई बारण करा जाइछि। सुंदरगढ़ केउंझर एवं मयूरभंजर एही 3टी जिला को रेड अलर्ट जारी करा जाइथिबा बेले 15टी जिला को ऑरेंज अलर्ट जारी करा जाइछि। सेही 15टी जिला हेला बरगढ़, झारसुगुड़ा, संबलपुर, सोनपुर, देवगढ़, बौद्ध, कंधमाल, अनुगुल, ढेंकानाल, कटक, जगतसिंहपुर, जाजपुर, केन्द्रापड़ा, भद्रक और बालेश्वर। एही सब जिले में वर्षा सह वज्रपात हेबार आशंका करा जाउछि। तेणु सेही समय सतर्क रहबाकू कहा जाइछि। सेपटे बाकी 12 जिले में येलो वार्निंग जारी करा जाइछि। तेणु सारा ओडिशा रे वर्षा तार प्रकोप जारी रखिबो बोली आकलन करा जाइछि। ब्यूरो रिपोर्ट ZEE7 ODIA।